गोवर्धन पूजा दीपावली के अगिला दिन होइत अछि। आमतौर पर हर साल दीपावली के अगिला दिन गोवर्धन पूजा होइत अछि, मगर एहि बेर और एक दिन के बाद गोवर्धन पूजा हैत, यानी कि एहि बेर जे छै गोवर्धन पूजा 26 अक्टूबर के मनायल जायत। गोवर्धन पूजा कार्तिक मास के शुक्ल प्रतिपदा तिथि के मनायल जाइत अछि। गोवर्धन पूजा के अन्नकूट पूजा के नाम से सेहो जानल जाइत अछि। एहि पूजा में कतेको तरह के चीज पकवान बनायल जाइत अछि और भगवान श्री कृष्ण के अर्पित कयल जाइत अछि। गोवर्धन पूजा के दिन गोबर से गोवर्धन के बनायल जाइत अछि और ताहि पर फूल से सजा के पूजा कयल जाइत अछि। पूजा के समय पर गोवर्धन पर धूप, दीप, नैवेद्य, फूल, फल और चीज सब चढ़ायल जाइत अछि। एहि दिन गोवर्धन लेटर पुरुष के रूप में बनायल जाइत अछि। नाभि के जगह पर मिट्टी के बर्तन में राखल जाइत अछि और दूध, दही, गंगाजल, मौध और बादशाह और चीज सब चढ़ायल जाइत अछि और पूजा के बाद फेर ई के प्रसाद के रूप में बांटल जाइत अछि। गोवर्धन पूजा के बाद गोवर्धन जी के 7 बेर परिक्रमा लगायल जाइत अछि। परिक्रमा के वक्त हाथ में लोटा में गंगाजल गिराबैत परिक्रमा कयल जाइत अछि। गोवर्धन पूजा के दिन भगवान विश्वकर्मा के पूजा सेहो कयल जाइत अछि। गोवर्धन पूजा करे के धार्मिक मान्यता अछि जे भगवान श्री कृष्ण इंद्र के अभिमान चूर करऽ चाहै छलथि, जाहि के लेल ओ गोवर्धन पर्वत के अपन छोट अंगुरी पर उठा कऽ गोकुलवासी के इंद्र सँ रक्षा केने छलथि। मानल जाइत अछि जे एहि के बाद भगवान श्री कृष्ण स्वयं कार्तिक शुक्ल प्रतिपदा के दिन 56 भोग बना कऽ गोवर्धन पर्वत के पूजा करे के आदेश देने छलथि। तहिया सँ आइ तक गोवर्धन पूजा के प्रथा आइ तक कायम अछि। गोवर्धन पूजा के दिन गोबर से गोवर्धन के बनायल जाइत अछि और ताहि पर फूल से सजा के पूजा कयल जाइत अछि। पूजा के समय पर गोवर्धन पर धूप, दीप, नैवेद्य, फूल, फल और चीज सब चढ़ायल जाइत अछि। एहि दिन गोवर्धन लेटर पुरुष के रूप में बनायल जाइत अछि। नाभि के जगह पर मिट्टी के बर्तन में राखल जाइत अछि और दूध, दही, गंगाजल, मौध और बादशाह और चीज सब चढ़ायल जाइत अछि और पूजा के बाद फेर ई के प्रसाद के रूप में बांटल जाइत अछि। गोवर्धन पूजा के बाद गोवर्धन जी के 7 बेर परिक्रमा लगायल जाइत अछि। परिक्रमा के वक्त हाथ में लोटा में गंगाजल गिराबैत परिक्रमा कयल जाइत अछि। गोवर्धन पूजा के दिन भगवान विश्वकर्मा के पूजा सेहो कयल जाइत अछि। गोवर्धन पूजा करे के धार्मिक मान्यता अछि जे भगवान श्री कृष्ण इंद्र के अभिमान चूर करऽ चाहै छलथि, जाहि के लेल ओ गोवर्धन पर्वत के अपन छोट अंगुरी पर उठा कऽ गोकुलवासी के इंद्र सँ रक्षा केने छलथि। मानल जाइत अछि जे एहि के बाद भगवान श्री कृष्ण स्वयं कार्तिक शुक्ल प्रतिपदा के दिन 56 भोग बना कऽ गोवर्धन पर्वत के पूजा करे के आदेश देने छलथि। तहिया सँ आइ तक गोवर्धन पूजा के प्रथा आइ तक कायम अछि। अपने सबके ई नीक लागल हुए तऽ जे अपने सब फेसबुक पर देख रहल छी हुनका सँ आग्रह कि फेसबुक पेज के लाइक करब, संगे जे यूट्यूब पर देख रहल छी हुनको सँ आग्रह कि यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करब, लाइक करब, संगे जे छै बेसी सँ बेसी शेयर करब। इएह के संग हम बौआ का मिथिला समाचार टीवी।